छै जे कनिया हे आ कोना गेल है। कथी रे मम्मी एते हल्ला करै छै? एकटा कहत हमरा देखत तऽ बात रस डाँड़ घाट धए लेने छौ, देह दशा धए लेने छौ। आ बच्चा कनी कानैत रहै तऽ चलि गेल रही सुतबै लए, तऽ कथी लए ओते बजल सुतबो ने केलै। नहि सुतले तू बच्चा छिलका के दे ने हमरा लग, हम लए कऽ एक बैठलो रहबै अंगना घर, किया ने लए आइ छह? साँझ बाती फेर नहि देबह? आँय हेतै मम्मी तब पकड़ते हम बोल लाब गो बच्चो के नहि लए लै छै गो, तते अथी भए गेलियै हम गो बाप गो बाप। आ उ धिया पुता सब कतऽ गेल छै कोटा में? केहन गेलियै के कतऽ गेल छौ नहि गेल छौ, कहलकै तऽ आब कतऽ के छौ नहि छौ। एको बेर जीत हुकुमो नहि रहै छै। एकटा नहि तो एकटा छौड़ा जे छै, एकटा छौड़ा एकोटा कामोटा घर में कए देतियै, आबो ने छै काम करे वला, एकोटा रहै छै घर में? घरमे एको बेर नहि रहै छै। की कहबै हमर धिया पुताके? आब टाइम भेल। हैया हैया खेलाइ छै, भरि दिन खेलाइत रहै छै। जहाँ अंगना घर बढ़ल रहै छै तखन अंगने में एकर खेलऽ लगै छै। हे हे देख, हे कह केना करबै? हे हमरा उठा देता, हे उठबऽ दे हमरा कनिया। हे स्कूल के टाइम भेल तऽ केकरो डर छै से। रह रह, हमरा उठा दे कहुना रह। अरे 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 बाप रे, अरे अरे सुन तऽ, अरे सुन तऽ, आब हम दुआरो पर से जे रहलो पर से जे हटि लेबै। अरे अरे तोरा के जे आइए तऽ सुन तऽ। अरे अरे रह दे रह। ये हरदम खेल के कते टाइम भेलै? स्कूल जेबही नहि जेबही? कते टाइम भेलो? कते भेलै टाइम? 10 से बजल जाइ छै, कखन स्कूल जेबही? भरि दिन खेलते रहै छी। कान में मारा ना कान में ये सुन। जल्दी कपड़ा दै छौ लगा अपना स्कूल तो सबटा। ए ज्ञान नहि रहै छौ, बुद्धि नहि रहै छौ? हम कहलियै अखन स्कूल के टाइम नहि भेल छै तऽ। अखन स्कूल के टाइम नहि भेल, जल्दी जूता तूता ले, कपड़ा कतऽ रखने रही खोलि कऽ? कपड़ा उ चौकिया फेकल। एकोटा धियापुता मत नहि सुनै छै, एकोटा धियापुता मत नहि सुनै छै। आँय एकटा टाका पैसा नहि अखनी स्कूल में छोड़ै छै, बीच बाजार नहि छोड़ै छै, आ ई धियापुता अरे बात सब नहि की बुझै वाला। तऽ कथी? अरे हे रे आँय तोरा का क्रिकेट का टीम तैयार करे ले लिया होता तू सा बिन उ सब ए, करै छै। नाना नानी का कपार खा ले उ सब लिया। गेल छै अपन नानी गाम गेल छै, नाना गाम गेल छै, दुआर राखल छै। आ फिर में खेले के लिया नहीं रे, धान के एकदम से धागो भे लगे छी। कपड़ा हम सब ले। ये में हॉकी खेल कहै छियै नहीं रहै सबके, ई पढ़ाइयो बंद होइ छै आ एकदम से एहिठिना बिगड़ल चल जाइ छै। एकेटा धियापुता छै, धियापुता के लटे रो पड़ल छै तऽ नहि बिगड़त है? कहै छौ एहिठिना कोनो धिया पुता संगे नहि छौ, देखी तऽ हमर पोता स्कूल जाइ छै कि नहि। ए आ ओतऽ से जे एलही की कहतौ माय बाप जे पढ़ै लए गेल छै, ऐसा ई गुड्डी आ लीड खेलाइ छै? हँ आँय? क्रिकेटर बनैया तऽ खो गे आ जी हँ तोरे स्कूल ठीक कर सके है छी। चलही पिना छौ कपड़ा जाइ छै की स्कूल? करते, हरदम हरदम रहे बड़का लोग के संग संग में गाजा सुन पियो। कहाँ गेलै छोरा सब? देख धिया पुता से आइ मैं जे अभी तक स्कूल नहीं भेजलियै ने एकरा सबके। रौ आइ ई काम तऽ करैत करैत हम तबाह रहै छी भरि दिन घर में। देखू के कहाँ गेलै? ए सकरी वाली कहाँ गेलै? एकर मम्मी नहि पेरेलकै ओढ़ेलकै अभी तक? टाइम एते भऽ गेलै आइ। रसोईटा खेल धूप करै खेले छलौ तकरा या। घर पठा दे माय बाप के बजा के। आइ की मेरा कहबै? खेलनी से हो जेतै, ओकरा की कहतौ तो माय बाप तऽ एकरो खराब कऽ देबही दिन राति। की कुछनो दिमाग नहि तोरा आरके काम करे हो? कहाँ गधा गेलै रे? गधा भए गेलै, एहिठाम के गधा भए गेलै। साफ नहीं समझ है एकदम। तो जो जल्दी टाइम भेल जाए है तऽ एक रुपया ये उ छोड़तौ। सब आयल छै तखना खेलै छै, नानी के नाना के नीक लागै छै, बुझलियै ने? हम अपनो धिया पुता के ओहन नहि हऽ देबै। भेजवा दै छियै माय बाप के एकरा बजा के। नानी ककरा नानी अथी, ए, नानी नाना भाड़ के की उठेबै? नीक लगतै? नानी नाना की कहतै, खला रे? भरि ना खेलैत रहै छै अंगना में। की करबै? नहि जाइ छै पढ़ै काम लए। धंधा से फुर्सत नहीं। अखन अपने ओते रहै, बजै छै टाइल तऽ गुली खेल मारत जाए भरि दिन। की करतै नहि करतै, बजा लही घर से जल्दी ओकरा आके। स्कूल से आ जल्दी भेजा दही। आबि। अच्छा ठीक छै, नहि कोनो बात छै। ओकर बाप माय बाप कथे नहि पढ़ै छै। हाँ। नहि छै तऽ हम छोड़ी के भेजा लेबै, बुझली? हाँ। आ हम माना हटा देबै। हाँ हाँ, भेजाइए टेंशन दही, नहि ले। नहीं तऽ खराब भऽ जेतै। जेतै एक तऽ स्कूल, बुझलियै? टाइल गुली खेलतौ, खेलै। सर्कस करतौ, भरि दिन एनते में समय गुजर कटि जेतौ। हेबे देखै छी ने कीड़ा अंगना में खेलै रहबो छै। तऽ हमरा डर से सब काम करे ला तैयार हो, तऽ अंगना से निकलते तोरा सबके कथी कहियौ। ठीक एको अथी गधा भए गेलै, एको अथी नहि बात विचार बुझै छै, एको अथी नहि बुझै घरे छै। जाइ जाओ। आन गाम चल छै। आ जाइ के कते ना दुनू कहै छी। हाँ जाइ छै कनी। मम्मी के उ बड़ा उठा दियौ, जेतै लए कऽ ओ अथी। कथी हौ ओहिमे? खेत दिशा जेतै, खरन धरन खाइक जेतै ओना कऽ। आँय रे बा, हमरा तऽ बात रस भए गेल। छते पर देखै छी ने, कहै छै खरना लए अनला। की हाँ। करबै जा कऽ पढ़बै? 7 6 7 7। यार तोरो तोरो हरदम इएह काम है कथी के ले एक गोट मार अरे यार सब दिना नहीं मिले छै की ध्यान भे सब दिना नहीं मिले सब दिना नहि मिले सब दिना बेटी पी ने मजा आबै छै पी ने पी ने रे, अरे ए, सही ए, लगै पी छै पी ने। ने मजा आबै छै मजा ना आबै पीबो रे पी ना रे मंगनी बिस्कुट दे सोडा से हे। मारता रे हे, पी ने पी की ने मजा सब आबै सब छै, पी नहि ने। छै, पी ने पी ने ए पी ने इहो छै पार्टनर यो और पीबे तऽ और मंगा देबै डिबे आनने छै टेंशन की लै छी पीबे नहीं तो हमरा कथी पी हमरा कथी पीबो हले हमरा स्कूल के बियाह हो छै रे हे पी ने हमरा नहीं पीके माता दे जा हे पी ने पार्टनर बैठू ने बैठू ने आ पी आई हमरा नशा चाहिए देखे रे हे पी ने हमरा नहीं रे कजन रे हे पी ने मंगनी मां हमर मां बाप कहलो रे कि कोनो नशा भांग के भी नहीं साइकिल कीन दो ई खर्रम डायरेक्ट से पियलियै गौबा तो है पीनो। पछुआर मे देखै छियै धुआं उठै जाइ छै लगलै गो घरमा गो आगे बाबू गे बाबू गो हियाबऽ पड़तै गो एगो बड़ी जोर धुआं उठै छै गो आब केना करबै हम गो की करबै हगो बाबू से हगो के सब छै एना रे हगो देखी गो हम कहै छियै की हमरा पछुआरमे आगि लगलै हैया देखी हैया देखी इसकुल भेज दियै आ हैया देखी कोन हाल केना छै देखी हैया सबटा हैया टा बीड़ी खैनी सुपारी खा जाइ छै आब केना करबै हम हे गे हम ना पिए दिए के आइ चल तोरा आइ चल तोरा बाप से भेंट करब तू अंगना चल कथी कहै छै पिए है तो डर। कहै छै ए, ए, चल अंगना चल अंगना चल आइया तोरा बाप से भेंट करबो चल अंगना चल जब पठबै के स्कूल है क्या कर गो भांग पियला सबके पीछे हियाँ पर इन धर। की भेलो तोर छोड़ा सबसे टोला लोग का सिगरेट पीबै ले सिखबै छौ सिगरेट पिए है कहाँ है उधर है अच्छा अबे दही ओकरा हम सब अखन देखा दै छी सुनला की कहै एलै कथी कहै छै ओहे तोरे बेटा सबके बिगाड़ने जाय है सिगरेट पीबे है स्कूल जाय है आंग भांग रास्ता में करे है कोई कहना है रे ओकरा अबे दा छोड़ा के हम अभी देखी मार कर से देखिए हम अपन बौआ तऽ कहियो सिगरेट पिए छै यार हाँ स्कूल जाय के लाय हाँ आइ ओकरा पढ़े आइ ओकरा चौकड़ी तोड़ देबै करे है दूसरा ओकरा पढ़े ले पढ़बै छै कि सिगरेट अबे पिए ले दियो पढ़बै छै अबे दहा दियो भाइयो गेले हन हम से तऽ यार पकड़ लेलियै एने आका एलो एने कुछ पहले एकरा यार तोर साथी सब की कहै छला रे कथी कुछ कैसे कहाँ स्कूल गेल जाय के छली सिगरेट पियल जाइ छै चुप हम कहै छियौ अखनी तू खरना लगा गेलियै ने खेत ई अखन तऽ दादी गेबे एना केलौ सुन ले ई आ दू तीन टा धिया पुता रहै फेर नाति नातिन हमर नहि रहै तो नहीं सब- दादी न दादी ई हमरा सब सबटा झूठ रे न तो बोल। की सब केलको तोरा कहे से एलो हन उ गाजा पिए छलै सिगरेट पिए छलै तऽ ई करै छलै तऽ उ करै छलै बैग कतौ फेकल किताब कतौ फेकल कॉपी कतौ फेकल अहिना मे धिया पुता के पढ़ेबा लिखेबा ए की कहै छै अहिना ए, दिमाग की कहै छै हमर नाति नातिन के कहबो नहि छलै पढ़ाइ तोरा छोड़ि देबौ तोरा सुने हमर टांग हाथ तोड़ देबो तोरा ई सब निकल छै आय फल्लावा से ना झगड़ा करा देत कर रहे तो नहीं कर रही केना तऽ के तऽ कथी लए एलो हमरा के कहै लए? सिखेलकौ? के सिखेलकौ आँय? सिगरेट पियै लए? देखे छै ना तो खाली बजा के सब भेजा दही जल्दी यहाँ से तू सब कहाँ तोरा चलबे मार की करे छोड़े उ तऽ कुछो नहि चल करे कुछो के ना नहीं के कोनते एलो कहे सिगरेट पियै कहै लए लए। डर नहि होइ छौ तोरा? आ दिन से जे सिगरेट पीबही तऽ काल के कपार जनमल छै रे छोड़ ना हम तो भाग देबै हम कोनो मारबै से भाग देबै हम एकरा अरे हाँ? छोड़ दे, अरे से कतऽ तो मार सब दर से मार करवा देती समय गेलै कान पकड़ तो कान पकड़ कान पकड़ तू छोड़ दे तोरा। चुप है ना तोहर के मुल का हवा तो नहीं बचा है बाबू बीच में से कह दै सिगरेट छियै पियै छै, आय मन बढ़ल गेलै तोरा दूटा नहि दियल छौ ने हाँ। वएह टा वएह दुनू टा हमरा चिकाइ छौ उ कोना के लोक कहाँ छौ हम ना छौ अरे ले बारी ओकरो स्वर पर आज देखा दिन से देलकै। बड़ मारबै नहीं नहीं पीबही। तू तार सर पर बैठा देल हम मारबै नहीं ए ले ले कान पकड़ के उठे बैठे छै नहीं पीते ले चल बैठ जल्दी तो उठ बैठ जल्दी मार तो और ले नाति नहि छलै बलत बल नाति का गेलै ले उठबा भाग कह तो नहीं ओए तो है। सब अरे, संगे इहो जाइ छी बात बिगड़ जाइ छी अरे आई, आई, सिगरेट पियैत रहै छै सिगरेट कथी लए एकरा पियली हन हम नहीं ना पियाली। पियालियो। नहीं पियली तो वहन तो कथी ले तोरा कहलियो तो बजा के भेजा रही। वो पिया कौन हम क्या कहबै सब जे मन है तो से करे लगै छी। आइ दिन से फेर पीबही पढ़ल दुआ पढ़बै जो एकरा कहै छियै जे अभी नहि राखबै आ तब तब एकदम से एकरा राखबै। खनिए से सिगरेट पिए अरिया उठे जा हां तो बजा रहा या जल्दी एकरा दुनू बोले तो बा। हटावा नहीं तो अच्छा, सब सही ठीक मान है। करा था। हमरा नाथ नाथी देख सब बाइक बल पड़ै छ सब टाक ना खाइ लागल खाइ छै। ओने हम गेलियै ओतऽ देखलियै एकरा एकदम से उधर नेटवा सिगरेट पियै। हमे झूठ बाजै छियै? हम लड़ाइ दुआरे हम नहि कहै लए आबै छियै। कहिया देखली तो हमरा अपन काम में हम है जे हम लेटरिन करै लए जाइ छलियै हँ करे तऽ ले जाइ छलै। ना पियत रहिए तो हमार ऊ तोरा लोग दुनू टा कहैत रहे कि अरे चुप। या न पिय न त बहुते मारबो मारबो कर लगे। कथी ला हम पीबै? उ हमरा मारतै एते अथी भगल का जल्दी बजा दही दुनू के हटा एता से नहीं तो अच्छा, मार ठीक है। सबका से एकरो छोड़ रे सब ओकरे मारै छै। छोड़ देबै हम। छोड़ रे नहीं तो तो चुप रह, मैं से कह दै छियौ। चुप रहबै केना? तोरा बिगाड़ के छोड़ देलही हम, बिगाड़ के छोड़ देलही, अच्छा भेलै तो हाला नहि बिगाड़ उठबा के छोड़ देलही। ओहिना होइ छै लेकिन आइ ई छै तो टोला पर आदमी गरीब के छोड़ा देलही, स्कूल जाए है रास्ता में गांजा ककरो भांग संग अपन ध्यान सबके रख तो हट चस्का जा गेलही। अंदर सकले तो है नहीं। आई जाए छले ठीक है रह हाँ तऽ जे मन दर्शक से महानुभाव से या हम विनती करै छी। लेट भेल जाए है। हम जे ई वीडियो बनेलू ई वीडियो के अवस्था एहन छै एखुनका युग में हमारे अहाँके बच्चा सब आइ सिगरेट पियैए, काल्हि गाँजा पियत, परसू दारू पियत। एहि दुआरे हम ई कहै लए चाहै छी ई वीडियो अहाँ सबके देखा रहल छी जे एहि प्रकारके हमर रीति रिवाज एखन गाँवमे चलि रहल अछि। एना नहि होइके चाही। अपन अपन परिवारमे अपना अपना बाल बच्चाके सब कोइ सैतू राखू हिसाबसँ खाना टाइममे खाना खियाउ, स्कूल टाइममे स्कूल पठाउ और जब स्कूल से आबै छै तऽ ओकरा खाना खिया के फेर अपने दरवाजा पर खेलकूद कराउ। एकर बाद कनि बच्चा सब पर निगरानी राखब। अगर ई वीडियो अहाँ सबके नीक लगैत हैत तऽ एकरा लाइक शेयर सब्सक्राइब करब और बेल आइकन घंटी के जरूर दबाब। नमस्कार, हम रेशम लाल राजवंशी। धन्यवाद।